सब ठीक छै? तो ड्राइवर छै तऽ उतारबे नहि यौ। हम क्या उतारबै? उतारै जे अपन नहीं, हम पाइ कथी केने छियै? नहीं उतारब। अरे ड्राइवर, बात एहन बात नहि बाजू बाबा। बाजै के हक छै, पाइ दै छै तऽ बाजै छियै। हम नहीं उतारब, खलासी से बजाओ अपन गोरबैया के उतारब। बाबूजी, चुप रह ना, चुप रह, उतरबा दै छियै। उतारै छी। एहन अहाँ गाड़ी चली चलै तऽ बाबूजी। हाँ हाँ। बढ़िया से पकड़थिन सामान। हाँ, धन्यवाद, ठीक छै, धन्यवाद, धन्यवाद। देथिन सामान आ रख देथिन। छलिया हे कनिया, सुनै छलिया हे कनिया, बाप तोहर कहबै हे, बाप तोहर कहबै काहे, बरतिया एला भूखले कनिया, एला लो कनिया कनते, बरतिया एला भूखले कनिया, एला लो कनिया कनते। सुनै छलिया हे कनिया, सुनै छलिया हे कनिया, भाई तोहर कहबै काहे, भाई तोहर कहबै काहे, बर खेलकै छुच्छे लो कनिया एलै कनिते, बर खेलकै छुच्छे लो कनिया एलै भुखले। है है, हम अपने खा के एलहुँ हँ। हाँ, तऽ कहि देलियै। हम मंगाया माछ वाला, मछिया काहे आया रे? हम मंगाया माछ वाला, मछिया काहे आया रे? मारो सालो के जूते जूते सारा गांव घिनाया रे, मारो साले को जूते जूते सारा गांव घिनाया रे। हम मंगाया फुल पेंट वाला, हम मंगाया फुल पेंट वाला, कोट वाला काहे आया रे? कोट वाला काहे आया रे? मारो साले को चपले चपले सारा गांव घिनाया रे। हाँ, उतारे उतारे। ए लई सुबह के लगना सुबह सुबह, ए लई और या के जीजा। सुबह के लगना सुबह सुबह। की भाभी राति के जरवा? बुझा बुझा तोर ई बात, ई हमरा कथी ला देल घोटने लके ई गाल से? अहाँ के ताहि दुआरे घोटै छी कि घोटायल रहत। ठीक छै। हाँ। हाँ हाँ हाँ, हैया हैया हैया। और पर अहाँ समझल चल पैसा चल चल चल। दुल्हन धीरे धीरे चलियौ ससुर गलिया, दुल्हन धीरे धीरे चलियौ ससुर गलिया, ससुर गलिया हे अनार कलिया, ससुर गलिया हे अनार कलिया। दुल्हन सासू से बोलियौ मधुर बोलिया, दुल्हन सासू से बोलियौ मधुर बोलिया, दुल्हन धीरे धीरे चलियौ ससुर गलिया, ससुर गलिया हे भसुर गलिया, ससुर गलिया हे भसुर गलिया। दुल्हन नदी से बोलियौ हजार गरिया, दुल्हन नदी से बोलियौ हजार गरिया, दुल्हन धीरे धीरे चलियौ ससुर गलिया, दुल्हन धीरे धीरे चलियौ ससुर गलिया, दुल्हन धीरे से बोलियौ। रास्ता तऽ छोड़ू, जाय दिया तंग ना। अंगना किया जाय दू? अहाँके तऽ आरो नहि जाय देब। बुझा कनिया के भाई छी न, रुकू न कनि, अहाँके की हाल करै छी, गणित कऽ देब अहाँके। हाँ गेदाय गेदाय, अखनी हमरा अंदर जा देना, अखनी झमेला नहीं खड़ा कर। नहीं हो भाई, तोरा अंदर किया जाय दिया? हम किया जाय दिया? पहले दूरी छकाय लेबै, तकर बाद अंदर जाय देबै। हाँ हाँ हाँ, बाहर दाय। हाँ। एहने मौका पर चौका हाँ, मारे ये के छै। भाभी। अगर ई मौका अहाँ के छूट जात तऽ फेर नहीं हैत। हमरा हमरा जाय दिया भैया भौजी। नहीं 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 नहीं, अहाँ सबके बहाने भैया भौजी चले ते हमरा भौजी, पहिले अहाँ किया चलाबै छी बारह बनि के? बरिसा भैया आसरा लगलियै दुलरुआ भैया, आजू असरा दियौ ना पुराइयो दुलरुआ भैया, आजू असरा दियौ ना पुराइयो दुलरुआ भैया। सास के कमाई भैया बहिनी के दियौ यौ। दुलरुआ भैया आज दसरा दियो ना पुराइयो दुलरुआ भैया आज असरा दियो ना पुराइयो दुलरुआ भैया सासू के कमाई भैया बहिनी के दियो दुलरुआ भैया बरिया पान यो दुलरुआ भैया तब जाएब कोहा बरिया पान यो दुलरुआ भैया। ये दाय ये ई लोकनिया तऽ बड़ जे छै से देखियौ ये। दाय की कहै छ हमरा जाय दे, हमरा जाय दे, बाद में भेंट करिया, बाद में भेंट बौआ करिया। पहिले चुपचाप हमरा कह भौजी के एगो चेन देला सोना के तकर बाद जाय देखियौ मानो तऽ गोर राखै लगाय जा। कते मिलल हैत से दियौ बहिनो के दियौ एने भौजाई सब खड़ा ये भौजाइयो के दियौ। ये भौजी जते गोर लगाय देलकै सबटा उ सालिये सबके बांटि देलियै। सुनियो सुनियो अरे हाँ। छेकन के किए देबै दान भैया भौजी करियौ विचार घर छेकन के किए देबै दान भैया भौजी करियौ विचार। जीजाजी कनि मजाक करै छी अहाँ बहिन से आ फिर आउ ना। बुझियौ केना भैया के चिंता नहि करू ना भौजी के भाई के रे गोर बादू खाय छै रे लाला ना ठारे ठारे गोर बादू खाय छै रे लाला ना भौजी दिया बै भैया छीन लै रे लाला ना भौजी दिया बै भैया छीन लै रे लाला ना ठारे ठारे गोर बादू खाय छै रे लाला ना ठारे ठारे। चुपचाप चलावा ये हमरा पहिले परिछन कराबे दे, तकर बाद भगवती के गोर लागबै। बौआ अगर अहाँके परिछन भऽ जायत चुमान भऽ जायत तखन कोहबर घर जेबै तऽ कहै छै कि जे बस कनिया बर गेल कोहबर घर आ जब बहिनिया अगुआ सबके सबके मुँह भऽ गेल ठुल्लू सनक तऽ ताहि दुआरे पहिले अहाँ पहिले हमरा दह हाथ पे गिन कऽ नहीं बेसी तऽ कम से कम 11,001 रुपया। हाय, अरे जीजा दऽ दियौ ना, हटाउ ना। ओते पैसा हमरा कहाँ से आएत? अहाँके बियाह में हम कते जे छै से आशा लगेने रहौ जे हमर बौआ के हमरा देवर के गोर लगाई भेटतै तऽ हमरो जे छै से देथिन। जीजा ये भौजी दैये तऽ हटाउ ना, अरे कोनो दोसर गोरा के देबै। यौ साला जी, लाउ हाथ ये दियौ ने, ये ननैद के दियौ ने। अहाँके कर कुटुम्ब जितने ने घर गोर लगाई देलकै कागज सब के दान एकदम खत्म हो रुपया गेल। भैया फटी चिट्ठी जैतै कागज के रुपया भैया फटी चिट्ठी जैतै सोना जे रहतै निशान रुपया करियौ विचार सोना जे रहतै निशान भैया भौजी करियौ विचार घर छेकन के जयत मैदान भैया भौजी करियौ विचार घर छेकन के किया देबै दान भैया भौजी करियौ जीजाजी दऽ दियौ ना। भैया फटे चिटी जयतै साया साड़ी देबै भैया फटे चिटी जयतै सोना जे रहतै निशान 2000 रुपया पर से लऽ लेलकै। करियौ 2000 आब तऽ कम से कम छोड़ू। सोना जे रहतै निशान ये जीजा के बहिन हमरा से कथी लायब जे? अहाँके ओतऽ राखि लेब ओतऽ जाय नहि देब। देखियौ ने 2000 देलकै गए। चलू चलू आब जे छै ने 2000 भऽ गेल बहुते। सुनू ने, हमरा की देबै से अहाँ गछू। बुझियौ अहाँके जे विवाह शादी कए लेलियै हन, हाँ। आब किछु दिन हमरा जे बहु संगे पहिले रहे दिया, सुनियौ। हंसे दिया, बोले दिया, हाँ हाँ ही ही करे दिया, तकर बाद एक नथिया गढ़ा के देब। आइ गे एकरा सबके तऽ कहला हम जे गांव से एलियै गीत गावेला जे हमरा की देबै से बताउ। हमरा गुन्ना मुन्ना अहाँके छोहरा किशमिश कहले बादाम कि खुआएब। भौजी बियाह कऽ के आबै छी ने तऽ जते जे हमरा सोपारी तोपारी मिले से अहीं के दऽ देब खोलि के। देखै नहि छियै हैया हैया सुपारी मिलल है ना सबटा भौजी के भाई के खिया यौ आइ जीजा एगो हमहूँ चीज मांगै छी। हमरा से यहाँ किया मांगम यो? अहाँ से ई मांगै छी कि अहाँ अपना बहिन के हमरा हाथ में भाई दऽ दियौ। बड़ पसंद आबि मुँह गेल। देख के पहिले एना में से आउ। बुझलियै कि नहि? ई तऽ बड़ जे छै से एकदम खराब आब अपन बहिन के हाथ जाइए अहाँ के हाथ में दऽ देबै तऽ वएह बात भऽ जेतै कि लंगूर के हाथ में जे अंगूर। हम दिया रहे भऽ जेतै। एहन हमरा काज अहाँ नहि देबै किछो, लेकिन ननैद के तऽ अहाँ दऽ दियौ। देखियौ अहाँके घर वाला तऽ कंजूस छै, माँ कथ नहि दऽ रहल छै, लेकिन अहाँ तऽ जा, जा, दियौ। जा, दियौ किछो। वाह। देखियौ देखियौ देखियौ। दा ये भौजी दऽ रहल ये, ये रुक ने रुक ने, भौजी किछो दऽ रहल ये। बंदर बना दिअ कनिया के भाई। बंदर बना, बंदर, रुकू ने कनि। ये अखनी हंसी मजाक साला साहब, अरे साला साहब, की कऽ रहल छियै अहाँ? हमरा लगबै। देखियौ उठू ने ये। खा के तऽ हम बजार देब। केना ई घरो ने जा दै छै। भौजी भौजी, अगिला कार्यक्रम करू, अगिला कहलहुँ कार्यक्रम कि करू। आब कोहबर घर ने हमर जेबै। कनिया के प्यार दुखा रहल है। कते काल खड़ा रहल। आब जा दियौ। बिल्कुल नहीं। ओना तो भरि रात के जगरना है। दै हाथ। आबा। अरे देब आते रही। देख उठा कर। कखने जे छै साथी करऽ लगलै लिअ। ला बैठू लाउ। दाइ, जूता हटा, जूता हटा। बाबूजी कनिया के पल्लो पर बैसे हेबै ने दीदी? बैसू यौ हुआ कनिया एहि पर बैस। कनिया उड़ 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 पल्लो नहि, ई अथी वाला पल्लो छै, एहि पर नहि बैठाइयो। हैया हाँ, एहि पर बैठू कनिया। अहाँ बौआ अहाँ ओतऽ बैठू, बैठू हम कनिया। कतऽ एम्हर आउ? जाइ छी अहाँ। ना गए। हाय हाय। हम अहाँ साइड करू हरदम। हाँ ये। कते कर रहल छै आँय? अरे रहबै। ये यहाँ की के कर रहल छियै सुक्की यौ? माली नहि बैठो यहाँ जे पसरि के बैस रहल छियै। कनियो अथी नहि मनिया ये। मनिया की जाने गेलै यो बौआ। एना बैठू ना डाँर में होश कऽ कऽ। ये भौजी केहन डाँरमे गोबरी शक्ति नहि भेटल है से किया? नहि जानि। की कहै छै कनिया तऽ पसरि कऽ बैठै छै ये। यो न या हमर के धकरी लागै छै। देखियौ ने, हमरा कोनो बात के डोट लगैया। कोन बात के डर? पता नहि, हम तऽ दियादनी से केना पुछबै, अहाँ तऽ ननैद दूर छी। जाओ। ठीक छै। अरे की भेलै? चुमान के कथी के चुमान के फुसुर गीत फुसुर गाइयो। भऽ रहल? गाइयो। कथी के फुसुर फुसुर भरल है? हाँ। अहाँ बहिन के पेट में धिया पुता या। धरू बा मत। नहीं। एहने मजाक करे अहें के पेट में है। ओहो केकरो वाला नहीं, अहाँ वाला। ये हाय हाय अहें मजाक के है। काम के बात कर ना, काम के। दाय लागे छै ना ई अपन हिस्सा बहिने के खिया खिया के मोटा देने छै। ई देखियौ की कहि रहल ये भाई। हाँ, तें तेना ने कहै कहै छै छै कि कि भाई भाई लकड़ी आ बहिन धकड़ी। धकड़ी बुझलियै। चुमान वाला, चुमान वाला हम गीत। लकड़ी छियै। तना जल्दी जल्दी करिया करियो ने। ललना धीरे धीरे बना दो रे मछिया धीरे धीरे, घर से बाहर भेला भाभी सोहागिन, घर से बाहर भेला भाभी सोहागिन, चुमा दे हे ललना धीरे धीरे बजा दो रे मछिया धीरे धीरे। अच्छा लड़की के। हाँ हाँ कनिया के। सोने के रटालाबा में हरे हरे धनिया है, सोने के रटालाबा में हरे हरे दुभिया है, चुम बाज चला लाना, चुम बाज चला लाना। हे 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 दा जा कस के जा दही। जा। ठस कर होते भौजी। कनिया कनिया कहै छियै। कनिया भौजी कथी ला हम मजाक करै छियै? के दाइ दै छै? अहिना हमरा बहू के गर्दन में मेच पड़ि जाय। बुझियौ। आब अहाँ जबरदस्ती गिरेबै तऽ गिरतै नहि। देखियौ। जा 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 जा। अहाँ के बहिन के देह में दम नहीं है। बुझियौ। अहाँ हमरा बहिन के किया गिरा देलियै? अहाँ बहिन के किया गिरा देलियै? अहाँ के जब- देखलियै ठोस जा जा जा। चंगेरा टूटि जाय। हाँ हाँ ये भौजी ये विध हो जाए चुमान का रसम पूरा। ओकरा छोड़ ना, असबी है गे साला सब हमरा असबी है, ओकरा गर्दन में हम सोझे बजार देब। दूर हो जाओ, हमरा बजा रही छी ते में दम नहीं है। देखियौ हमरा नहि दम। कते कते कम से कम चुमान का रसम हुआ दियो तकर बाद। अच्छा लिए हमरा भूखो लागल है, गोसाई कखनी गोर लागल। हाँ भैया ससुराल में खा के कखनी हम बहू संगे बतियेबै। बहिन खिया देत। हरे हरे दुनिया है, सोने के रडालबा में हरे हरे डुबिया है, चुमा बाल चला लाना भाभी अपने, चुम बाल चला लाना, जेतने चुमायब भाभी ओतने आशीष। पहिले तब दाबा मत कनिया जीजा नहीं त सब देखो दिना बिना उदान मतलब बाबू ओ बाबू कथी ला हल्ला करै छ तू साहब या अथी छौ सात बाबूजी और कुटुम है ना जब बैठै हिनकर जब पुतहु सब छनि जब नाव लौतार की कहते जे हमर ससुर केना करै छै अखनी तुमुर तुमुर करै छथिन जाथिन आ दरवाजा पर विध होइ छै। देखियौ हंसी मजाक के एखन समय छै उ सब जे छै से कनिया के भाय लगतै तऽ हंसी मजाक नहि करतै तऽ केना करै छथिन जाथिन बथान पर जाथिन हँ विध होइ छै ई की करै छथिन आ बथान पर किया जेतै अखनी जे बेटा के सुख सुख के देख रहल हम नहि देखियै तब बैठथिन चुपचाप आब नहि बाजा नहि खाली तू चुपचाप रह। खड़ा रह देखै छी कनि अहाँके कनिया के जाँत के छै मजगर कि नहि नहि तऽ जतेल रहतै एखन। देखियौ अखनी जे जाँचल जा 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 देखी। माय गे, दूध कट्टू कनिया छै अखनी जे लुच लुच पुच केना करै के जे छै छी से रहतै के? आइयो फेर बाबू। केना जे घर वाला के भार थमबै कनिया अहाँ जे छै से किया लड़बड़ लगै छै कि जेना रुइया लुच पुच जगती करै छै लुच दूध पुच कट्टू कऽ नहि तऽ देखियौ ये हैं तू ना होइ छै की छै हाय जा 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 देखियौ मैं फेर बाबूजी दाइ अरे जीजा हाँ, बाबू। केना करै छथिन बाबूजी हाँ साहब या अथी जेते कंठ पकड़ के फेंक दे बाबूजी एतऽ हाय तार हम कथि के लिए हाय कथी ला करै लड़ै के मन है हां ये लड़ै के मन तखन जो डरबरा नंगने चा करै लगतै साला दियौ बाबूजी हमर तमसा है बुझलियै कि नहि मजाक कनि हुनका सामने कनि कम कयल करू सही है कुटुम अहाँ एने रहू साइड में हाँ जीजा करै छी कुछो ये दाइ ये अथिर रहू ना कनि आहे बहिन से कनि बतियाइ लगै छी यौ, जाय ना। देहल अहाँ साइड में अहाँ साइड में रहू बीच में नहीं जाओ तो उठा के फेंक देब धोरो भाई हमरा की जरूरी है दीदी मान भोग आहे दुआरे कनि लट्ठो भेल छी तें उड़ जा हमरा तो किया लट्ठो हक हमरा में मैच कहै छी अरे मैच केना नहि करबै हाइट एतऽ तक चलि आयल छै अच्छा हाँ अभी हमरा पाबैला अहाँ के 1.5 बीता क्या बुझ गया जा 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 देख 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 हे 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 क्या बुझ हाँ बाबू देखो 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 बाबूजी सुनथिन ना हमर बेटा क्या करेगा आपको कुटुम उठू अरे जीजाजी जीजाजी देखिए आपको बाबू हमको मारा है मारा है हम नहीं छोड़ेंगे किसी को फरियाद नहीं क्या छोड़ेंगे फरियाद है क्या करेंगे हाँ, क्या क्या करेंगे करेंगे? हाँ, क्या बेसी पचिएगा तो आपको ज्यादा नहीं बोल सकते बुढ़ारी में हड्डी यार नहीं साला। चबाइए हड्डी हाँ, हड्डी बाबू। हड्डी सालिल है बूढ़ पुरान से चौ हिलै है कहीं जे जवान से टकरे भाग तो ई नहीं कि जे चौ टूट जा हम नहीं जीते हम नहीं रहेंगे यौ कत कत हम जा रहे हैं। अति रात के कत जाब अहाँ अरे एते बड़का बेइज्जती भागो भागो जा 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 अरे हमरा एते बड़का बेइज्जती करके हम उताकै छी एने चला, एने आओ। अहाँके बाबू की है बड़का कलेक्टर कलेक्टर है तेने हमर बाबू बाबूए दाखिल भेल ना अरे कथी हम अपना बाप के तऽ गुदान में नहीं करै छै अहाँ बाप के हम अहाँ समझाओ बाप ना भाई के समझाओ बाबू के ना बात पर ध्यान हाय दो ना आपको क्या जे गर्मी छै की कर रहल छै से नहि जान दाइ के दाइ भगले पर केना आय जीजा आय मटन कर देंगे आप नहीं रहेंगे साला तू बुढ़ा हमरा दो पहुंच पहुंच है क्या कर लीजिएगा देखियौ यौ बौआ ओ भौजी अहाँके पता नहि यौ जाय चौठारी छियै कनिया चूल्ही चुनगार सबटा छुइते जे केना भानस बन छै आइ जे कनिया नहि खाना बनेतै तऽ फेर साल भरि जे छै से कनिया चूल्ही नहि छुइते ए भौजी ये भौजी सब अरे खाना अहाँ बना दियौ बढ़िया जकाँ भात माछ आ बस दुनू पानी बैठ के जकाँ खा लगबै आयो भैया सब दिन हमरे दुनू के बनेबै भौजी नहि बनेता कनिया उठू उठू चलू भौजी अहाँ चलू कते कथी करै छै ये यौ तऽ आइ भौजी के बनेना जरूरी हो से हां आइ बनेतै तब ने सब दिन आइ बनेतै बैठू ओतै तू रह घरे में नहीं नहीं हम बहु बिना नहीं रहब माय के माय कते रखटल छै से नहि जान जाम लकड़ी कही के कनिया ओए लकड़ा ओए हे ओए हे, अहाँ कथी है? कतऽ जाइ छी एतऽ बैसू ना हम किया हला बैसू या उठू चलू दोनों भाई बहन मिलकर माछ बनाओ अरे हम किया जेबै आँय? दुनू प्राणी चलू ने चलू ने आइ दुनू भाई बहन के बनावे के पानी है कनिया कहलहुँ कि जे खूब नीक से आइ जे छै से मछली बनेबै आ चलू जे छै से देखियौ सिखा रहल दीदी छथिन कनिया के लोक आबि गेलखिन हाँ कहलियै कि जे आइ जे कनिया मछली नहि बनेतै आ नहि चूल्ही छुइतै तऽ फेर साल भरि ओहिना रहतै हाँ, कियाकि चौठारी छै तऽ विध तऽ हाँ, होबे। तऽ ताहि दुआरे अहाँ अरे जाउ भौजी ये नीक जकाँ सिखा दियौ हाँ आउ आउ बैस ई नहीं कि काल्हि भऽ के लोक कहत कि जे ओहि- कुछो ओहि नहि बनावे सोनावे आइ पहिली बेर खेबै नवकी भौजी हाथ के हम खाना माछ भात हाँ बना बहिन बना हमहूँ खेबो ये तोरे जे भूख्याल है गदाय गदाय अपना हाथ खाइत खाइत मोन उमटि गेलै कहलियै कि आइ कनिया के देखै हाँ कनिया कहलहुँ कि जे 2 किलो मछली में क्या किलो नून दै छी अहाँ नैहरा में हाँ हाँ पूजियो पूजियो 1 किलो अरे बा गाय गेदा 1 किलो यौ यौ केहन बहिन है अहाँ के धोपली केहनल बठी बहिन हां आँय? आँय? केहनल बठा भाइयो है के की भाई कोन होशियार है एक बिया के है चुगला सन के लागै छै आइए कनिया हमरा कथी आ कहै छी? कहलहुँ जे हम मरचाइ कते दै छियै 2 किलो मछली में मरचाइ कते दै छियै हाँ मिरचाई पाव बाप रे बाप सब लगे पेट झरी सबके पकड़ा देते बुझी ये भौजी ये ये भौजी, कथी ला धोपली के पकड़ के लेलियन घर से हाँ? ई तऽ खाना खराब कऽ दे आइ न सीखत ये भौजी तोरा कर भाई बेसी खेने है ना यहाँ एकरा हाथ के मस्त बन के बात है भगल की बात है वो तऽ नहि ने बनबै पड़ै छलै चुप आ ये भौजी ये छोटकी भौजी आ सरसों कते पड़ै छै गोट वाला सरसों एमे पीस के कते पड़ै छै हाँ लहसुन आ सरसों दुनू बताउ तऽ 1 किलो लहसुन आ आधा किलो प्याज सरसों बुझियौ प्याज देखी गे के भाई के एक नंबर के ढलिए भौजी बिगाड़ दे ए खराब कोई दे खराब कोई दे कत्ता भागै छी सुनू ना आम बहिन के कतऽ भऽ गेल अहाँके लाज लगै है लाज होइया? आँय? बहिन जे उल्टा पुल्टा बजै है से बुझियौ ने। आँय ए सुनू ने आ ये भौजी हाँ बर्तन केना मजै छियै बर्तन माटी से माटी से ये कुछो नहि सीखने छै ये कते गो भऽ गेलै एते गो बढ़ि कऽ आँय कोनो दिमागे नहि अथी छै ई केना कोन बात सिखतै? कहै है आँय देखियौ ओ आइए खाली सैं संगे बतियाबे के लूर है आँय आइयो हँ, ई एने करे के सुनू, लूर है एने एने घुरियौ ने ए भौजी एहिमे एते हमरा कथी मछली में अहाँ जे लेलियै हन एतनी मछली केना कऽ हम जे छै से पूरा टोला लोक के जे नौत देलियै हन जे चौठारी के भोज छै एतनी मछली में हेतै ई तऽ अहाँ अकेले खा के रहि जेबै ठीके तऽ बता कहैया ये कम से भौजी कम जे है एकरा 10 बनबै 20 छियै ई किलो खाना लैतियै बन ई खाना भार में। बनबै है आ तब खाना बना के सब कोई खा पी लेबै तऽ बर्तन धोएबै एकरा से हम क्या धोब हम बोला क्या ने धोबै या? हम कुटुम भेलियै एतऽ के एखन कथी अहाँ जे दिन रहबै ते दिन बर्तन हम धोबै जे दिन रहबै ते दिन अहाँ सब बर्तन धोएब आ कथी कहै चूल्हा निपबाएब हाँ देखियौ तऽ चूल्हा जे नीप देबै बर्तन जे मीप देबै तऽ यहाँ हमरा से बियाह करबै है बता छी अहाँ यो आँय एना में पहले मुंह देख के एलियै ना हाँ अच्छा ये- सब होतै। हमरा कहलहुँ बहिन की के शादी कोनो जे कनी नीक देख लड़का लियौ से ने हो सकी अहाँ कोठी से छुबै छी आज जे नहि कोठी भंडी सुबै तऽ सीधा हम सभे दिन हम थोड़े अंगना में रहबै जे सीधा देबै नहि आओ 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 एने एने आओ आओ जे जे करे के चाही सब चीज सिखा दियो घर भौजी के सामान हाँ सब यौ। जे काल्हि भऽ के हमरा दिक्कत नहि हुए हाँ, हाँ, सब चीज हम सिखा छी आओ कनिया आओ आओ देखियौ एहिमे अहाँ एहिमे हाथ दियौ तऽ एहिमे कथी निकलैया दियौ हाँ, दियौ कोठी में दियौ ओहिमे से निकालू दियौ, हाथ हाथ पकड़ाइयो दे दियौ जाय दियौ जा दियौ जाय दियौ हाथ कथी पकड़े पकड़ो है खालिया कोठी में हाथ दिबै हाथ अहाँके घुसा देब कोठिए में रोपै हमरा कथी लए निकालू, घुसा कथी निकलल कुछो नहि इहो ने बुझाबै छै ओहिमे चाउर भरल छै देखियौ केहन ढोल कनिया के कुछो के नहि लुरि छै कथी अहाँके बाप माय सिखा के भेजलक हन से नहि जान अच्छा एक नंबर के ढलिए हाँ साफे ढल्ली छेबे करे अहाँ बड होशियार अच्छा छी ये भौजी आइए, एक अहाँ बात और बड पूछू होशियार। जेना कि एते कोई के खाना जे बनेबै तऽ कते किलो चाउर एने लगेबै एने बाहर आबि कऽ कहू आँय? ए, ये सब में फेल है तऽ फेर कथी कते तू किलो पूछै चाउर लगेबै छी भौजी? हुनका भाई के लाओ पहिले भाई के हौ, हमरा कथी लए अहाँ पकड़ै छी? खत्म हो गेल छी अहाँ खत्म हो गेल छी आओ तऽ चलू अहाँ बताउ ए चार पाँच किलो खाना बनेबै तऽ कते किलो चाउर लगतै हाँ आ, 5 कोयला खाना बनेबै तऽ 1 गिलास 2 गिलास 3 गिलास हाँ हाँ लमसम 5 गिलास बना लिया दूर जाओ 5 गिलास चाउर के भोज भात करबै कथी अहाँके पूरा गाँव के खियाबै के है अहाँके बियाह के भोज है ये की कहलखिन हुनका भाई से कथी पूछे 5 कोई के खाना बनेतै तऽ 5 गिलास चाउर केना लगतै? अच्छा ई बोलो गिलास एतबू गो होइ छै एतबू गो होइ छै एतबू गो होइ छै कोन गिलास से अहाँ जे छै से 5 गोटा अरे बने कोन गिलास से अरे एतबोटा से भऽ सकै है कने एतबोटा से भऽ सकै है एतबोटा से भऽ बक सकै चुप रहो अहाँ का अहाँ सब खेबै अच्छा, तऽ कनिया। एतेटा वाला हम बना लेबै धने दूर जाओ, केहन बतबै छै अहाँ बोलू 5 आदमी के अहाँ खाना बनेबै आँय? आ चलू तऽ कते पहिले जे छै से दालि देबै कते चाउर देबै कते तरकारी के अहाँ चल। बनेबै एगो जे बहिन ढल्ली एलै हन तऽ कहै छै कि जे एतबा मछली में 1 किलो नमक देबै तऽ ई तऽ छुच्छे नुनगरे भऽ जेतै बुझलियै। आ मरचाइ एक आ पौआ मरचाइ 1 पौआ ई तऽ बुझाइ छै सबके पेट खराब कऽ देतै तऽ तऽ गोबरी की भऽ है गेलै गाछी तऽ हेबे है दौड़ दौड़ जेतै झाड़ा फिरेतै चलू उठू कोहबर चलू जाओ जाओ सबटा हम बुझलहुँ लेकिन सबटा के जे छै से एहि बेर तऽ कनिया टेंशन नहीं करब, कियाकि हम सब जे छियै ना मीट मछली या खाना बनबै में कारीगर छियै। ये भौजी, हाँ, हाँ। सिखा देब। ये भौजी भले माँ से छोट छी तैसा की, लेकिन अहाँ से नीक जगह खाना पीना बना ले छी, हम ही सिखा देब। हाँ। हाँ, अहाँ के की, अहाँ के भाइयों के सिखा देब। ए कथी सिखा देबै हमरा? ये भौजी, हाँ, जे जे नहि आबै हमरा से सबटा दुनू सिखा प्राणी के देब। फ्री छोड़ि दिअ ने, जाइ छी कोहबरे घर में। दाय के दाय, खाली कोहबरे घर से हैत आ खाना पीना नहीं बनत के देत? सब दिन हमही देब। आँय, आइ कनिया के खाना बनबैते तब ने घर में बनेते, हम चलि जेबै खेत पथार बाहर बाहर भीतर दूराज बता। अरे हमरा अगला लक्ष्य के तैयारी करे दू ना, अहाँ सब बनाओ सोनाओ। है जा, है केहन छी रखटल अहाँ यौ, एको लाजो ये नहि लगै। भौजी, हाँ ये। एगो और बात भौजी से पूछै छियै, 20 गो रोटी बनेबै तऽ ओहिमे कते आटा सनेतै? बोली ना था। हाँ, गे my गे my, 20 kilo रोटी ला 2 किलो आटा सनतै? एके बेर जे चाही मैट्रिक पास करतै से नहि हुए वाला है। हम ओकरा धीरे धीरे सिखा देब, उसाय के बात बुझतै। माय, ए, चल, चल, चल। बहुत पछले रहले, देख लियो कने कर। उसाय के बात बुझतै। देखियो कने कते जे छै से रखटल। भैया कहिते से भौजी के दीदी। पछला रहल है क्या? ई बात ओ जे ठीक नहि छै, छै। हाँ, अपने बनेते बहू के खिएते बैठा। हमरो तऽ इएह है तऽ बुझैये। मुँहे से ना कहबै, हाँ मुँहे से ना कहबै। आँय एना हेतै आब यौ। जते बात अहाँ भौजी पूछलियै सब बात में फेल कऽ आ गेलियै। मान लिअ कथी कहे, आ चूल्हा जे पजारबै तऽ चूल्हा काय गो माचिस के तिल्ली से धरतै? 2 गो बंडल माचिस के। अहाँ जे आनि पाबै छियै अहाँके बड आबैया। ऐते नहि तऽ जे अबै नहि तऽ माय, पूछ के देखो। सौरे कहियो हमरा ननैद के, हम नहियो रहै छी अंगना में, रंग बिरंग के पूरी पकवान तरुआ भरुआ सब कराबै छी। पूछ के देखू। मिनट में आंच पजारि लै छै कि अहाँके बहिन जैसा 2 गो माचिस के डब्बा से जे अच्छा तऽ हमरो सवाल एक पूछे गो दिया। तिल्ली काफी रही आँच पजारे ला। अच्छा पूछो पूछो। अच्छा हमरो सवाल पूछे दिया। पूछो। कते अहाँ क्या गो भतार के सम्हारि सकै छियै? हाय, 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 बताइए दिया हमरो, हमरो नहीं नहीं जवाब हमरा चाहिए ना। अये देखै में छोट आ बात कते मोट निकलै छै गे दाय गे तरीके दाय। हिनका सबके पता है नहीं। छोट खिखिर के मोट नहीं ए बात करे मिर्चाइयो होय है छोटकी, ए, लेकिन बाबू के खाए तो अखन मुंह के भकभका दे है। भौजी, सएह हम छी। बाबू के नहीं देखलियै अखन तक। बाबा गेलखिन हन ना बथानी पर, कहलियन कि कहलखिन जे हम जाइ छी घूर धुआ के लगा के तऽ अइबे। बुझियौ अहाँ पता नहि आब कहिया हुनका बुझे के चाही कि अखन जे है छौठारी के दिन है, आँय तऽ सबे सकाल रहते ने घर पर। उ तऽ बुझलखिन कि जे हमर नवकी पुतहु खाना बनायत न, ताले जाइ छी दरवाजा पर, नवकी पुतहु बनायत तहन हम आबि जायब प्रेम से। हाँ तऽ ताहि दुआरे गेल। सुनू आइ आ हमरो मन में सपना छलै कि आइ हमर बहू जे बढ़िया से बना कऽ सोना कऽ हमरा खुआत, आइ देखल जेतै कि केहन स्वादिष्ट खाना हाँ बनबै। तें जे छै से साफ मंगल निकलि ओ भैया तू जा आ हम तऽ चाहै छलियै। नून दै भौजी से आरो बात पूछ पूछ जा कनी। दाइ, ई जे बहिन साथे एले जा ना तू। अच्छा ठीक ठीक एकरा काम ठीक है पूछी हम आब जाइ छी। सुनू आइ चौठार होइए, काल्हि से जे छै से खेतो पथार के देखबै, नहि तऽ भरि दिना घरबे कोहबरे में घोसले। अच्छा ठीक है ठीक है, काल्हि जेबै खेत पथार हम। तऽ अहाँ कतऽ जाउ, अहाँ आते रहू, जाय दियौ। नहि, अहाँ आते रहू। ओह रहू ये भौजी। आइयो कहै छी कनी एक लोटा पानि आनि दिअ ने। छोटकी भौजी हम आनि दियै। तऽ के बहिन के ससुरारी में एलियै हन? केना केना भेलै? है तऽ हमरा बैठू नंगा ना, पूछै छी। अहाँ बैठू, बैठू अहाँ बैठू। देखियौ चलू ना तऽ हम ही सिखा दै छी केना ये केना ई होय सब है। नहा ए, कहि दै छियै, बच्चा बेसी बाजू की नहि। करब। चलू ना। ये भौजी कहू ना, सोहरत में की की भेलै? अरे छोड़ू ना नहि हमरा। छोड़ब, नहि छोड़ब। एना करू। चला बहिन लग अहाँ चलू। उठू, हम हमरा क्यों? लग चलू। नहीं, नहीं, हम नहीं, सबटा नहीं, बता नहीं, दै नहीं, हे, ये हम नहीं जाबे। नहीं, हमरा नहीं सोहाग रात के हमरा अहाँ सोहाग रात नहीं मनावे के, हमरा नहीं मनावे के सोहाग रात। ये हे छोड़ू ना हमर हाथ के। भाई के कि आब सोहाग रात के हे ये भौजी अहाँ के भाई के पकड़ू ना। ये ये भौजी ये अहाँ सब की टुकुर टुकुर ताकै छी? अरे जीजा के बहिन है कतऽ सोहाग रात हम बतेबै नहि केना होइ है। सबसे पहिले जाउ अहाँ सब।